कार्यकर्ता सबके देखियो हैया, हमर हर्ष दोस्त है, हमर पुष्कर भाई है, आ इहो बउए है। प्रसादी देख लियो, बुनिया तस्मय पूरी। अपन लेबै दूगो पहुँचा देबै। प्रसादी लेबै बोलै छै बेटा, करे से दऽ देबै। तऽ भंडारा के जे कार्यक्रम है शुरू भऽ चुकल है, अहाँ सब बनल ब्लॉग में देखबै छी। हैया देखियो, बुनिया खीर पूरी कार्यकर्ता सबके देख लियो, सब लागल छै, नीरज भाईजी, भास्कर और मिट्ठू। हैया देखियो बौआ सबके लाइन लागल है, सब प्रसाद देबऽ लए आबि रहल है। धीरे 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 कऽ कऽ भक्तगण श्रद्धालु सबके भीड़ लागि रहल है। तऽ चलू एक बेर अहाँके प्रभु रामके दर्शन करा दै छी। आइ तऽ नवाहके अंतिम दिन छलै, आ फेर अगले साल हेतै। प्रभु रामके एक बेर दर्शन अहाँ सब कऽ लिअ, बजरंग बलीके दर्शन कऽ लिअ। चलू सब गोटा दर्शन कऽ लिअ। जय जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय बजरंग बली, जय हनुमान जी, जय बजरंग बली। तऽ मेन जे छै अहाँके भीड़ भाड़ बहुत छलै कनि देर पहिले, तऽ भीड़ भाड़के मेन देखा नहि सकलहुँ अहाँके, कियाकि आइ जे छै अहाँके माटिओ मंगल छलैए और इम्हर प्रभु रामके जे छलनि आइ नवाहके अंतिम दिन छलै, 9 दिन भऽ गेलै, भण्डारो चललै। तऽ माटि मंगलके ब्लॉगमे कनि हम बिजी भऽ गेलहुँ, ताहि लए भीड़ भाड़ जादा नहि देखा सकलहुँ, बड्ड भीड़ रहै कनि देर पहिले। लेकिन चलू अहाँके जे छै बढ़िआँसँ बढ़िआँ ब्लॉग बनतै, इहोवला देखाबै छी, बनल रहू हमेशा। फेर भीड़ बढ़ि गेल, देखियौ देखियौ भीड़ बढ़ि गेल फेरो। तऽ हम तऽ अहाँके माटि मंगल के ब्लॉग में बिजी रहौं, तैं भीड़ भाड़ के वीडियो ठीक से नहीं लऽ सकलहुँ। लेकिन हमर दोस्त जे है हर्ष दोस्त, ओ अहाँके वीडियो शूट करबे ने रहे, हमर छोट बौआ जे है वीडियो शूट केने रहे। देखू अहाँ सब देखियौ कते भीड़ छै, बनल रहू ब्लॉग में। दूगो पहुँचा देबै। फाइनली हमर भाईजी सेहो भेट गेल है। हाँ, अहाँ सब कनि सब्सक्राइब पर ध्यान कहियो दियौ, कनि भाई, लाइक दू-दूटा करियौ। ब्लॉग बनबै पड़लै, बड़ बहुत मेहनत लागल बहुत है। बहुत मेहनत लगै छै। कनि हम एहिमे नहि रहियै, हमरा कनि काम रहै घर के। और बहुत बनतै एखन, बहुत सारा छै आ भोज तऽ एखन चलतै सिलसिला। फिलहाल दूटा ब्लॉग देख लिअ। हम देखियौ, हम आ दुनू भीड़ भाईजी देखियौ। प्रसाद लऽ लेलहुँ आ हैया आगू भीड़ देखबै छी। भीड़ के अंदर पहिले रहै, कनि इम्हरो ब्लॉग बनबऽ के रहै ने, ताहि दुआरे ओते भीड़ के नहि लऽ सकलियै। ठीक छै, ई ब्लॉग में एतबे। जय मिथिला, जय मिथिला।